अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर कहलनि हन जे परिवारवाद पर विकासवाद भारी पड़त। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बीतल 10 साल के कार्यकाल में हरेक क्षेत्र में देश के कायाकल्प केलनि हन। ई बात दरभंगा के सांसद सह एनडीए लोकसभा प्रत्याशी गोपाल जी ठाकुर कहलनि। वो दरभंगा संसदीय क्षेत्र के अलीनगर विधानसभा अंतर्गत दसौत में एनडीए चुनाव कार्यालय के शुभारंभ कार्यक्रम में शामिल भेला। वो कहलनि जे पीएम नरेंद्र मोदी देशवासी के सामने स्पष्ट लक्ष्य रखलनि जे हमर विकास के यात्रा तब तक सार्थक है जब तक विकसित भारत के संकल्प पूरा भऽ जाए नहीं कऽ लेब। वो कहलनि जे जहां पूरा विपक्ष अपन परिवारवाद, तुष्टिकरण और भ्रष्टाचार के राजनीति कुनबा बचाबै के लेल एक होय के दिखावा कऽ रहल अछि। इंडी अलायंस और महागठबंधन में शामिल सब दल के नेता के सिर्फ अपन परिवार के विकास के चिंता अछि। ओते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देश के 140 करोड़ जनता के विकास केना हुए, देश केना महाशक्ति बने, एहि पर चिंतन करै छथि।